जल्दी जल्दी झाड़ू उड़ू लगा लै छियै आ बढ़िआँसँ खाना उना परसि लेबै आ जल्दीसँ अयतै कहबै गोर हाथ धोइ लियौ आ बस खा लेबै दुनू गोटा जरे जरे। फेकुआ, फेकुआ। हाँ हाँ मालिक, नमस्ते। भेलै भेलै भेलै। अहाँ के भेलियै? हम ओकर घरवाली। अहाँ फेकुआ के कनिया भेलियै? हाँ। अरे बाप रे बाप, ई साला फेकुआ हैं एते सुंदर कबूतर के घर में पाल के रखने है, लेकिन आइ तक हमरा नहीं कहलक कहियो कि मालिक हमर बियाह भ गेल है, एते सुंदर हमर बहू है। मालिक। हाँ। कोनो काम? कहलिए कनी खेत वाला काज छलै फेकुआ से, बुझलिए, आरि कोना बनाबे के छलै। हाँ। हाँ, तऽ कनी बना दितके तऽ ठीके रहितै ने। कोनो काम से गेल यऽ, पता नहीं अभी तक नहीं एलै घर। ओहो। आयत तऽ हम भेज देब। से बात है। हाँ। कहली कनिया। हाँ। अहाँ एते सुंदर छी, सुनू ने। हाँ, बोल। घबराय कथी ला छी? नहि। अहाँ एते सुंदर छी हाँ। आ ई झोपड़ी में काहे काटि रहल छी? अहाँ के तऽ महलो के रानी रहे के चाही। आँय? ई की बाजै छियै मालिक? हमरा ई झोपड़िए लिए हमर स्वर्ग छियै। देखियौ, अहाँ सबके गरीबी में जिंदगी जे देखै छी ने तऽ हमरा नीक नहि लगैत रहैए, बुझलियै? अहाँ एहि घरके रौनक नहि छियै, अहाँ महलके रौनक छियै। जे महलमे रहबै ने तऽ अहाँ आओर खूबसूरत रहबै, हीरोइन रहबै। नहि मालिक, हमर घरवला जतऽ रहतै ने हम ओतहि रहबै। हमर घरेवला हमरा लए सब कुछ छै। बाते नहि मानि रहलै। सुनू ने, कहली कि है मालिक, ओना हटि कऽ खड़ा रहू ने, अहाँ हमरा ससुर समान लागबै। ओ तऽ बुझली। कहली कि हमरा हवेली। एक सेकेंड मालिक। मालिक बैठू, हम बिसरि गेल रहियै, कुर्सी पर बैठू। बैसब नहि, हम बैसे ला नहि एलियै हन, बुझली? बैसे ला हम नहि एलियै हन। सुनू ने कनिया, पैसा के जरूरी हो तऽ चलि आब हमरा हवेली पर। मालिक, ई की बाजै छियै? अहाँके लाज शरम नहि यऽ? आँय, बाप रे बाप। देखियौ, अहाँके हम कहाँ कुछो कहली? कहली कि पैसा के जरूरी हो तऽ हवेली पर चलि आब। ओनाहिते जे 10-20 हजार रुपया, 50 हजार रुपया अपना जेबी में हमेशा रखैत रहै छियै कि गरीब के भलाई होय, कोनो अबला नारी के जे है भलाई होय, ताहि लए रखने रहै छियै, बुझलियै? रखने छियै तऽ अहाँ राखू, हमरा नहि चाही। सुनू ने, ई पैसा लिअ आ नहि हो तऽ चलि आब हमरा हवेली पर। मालिक, हिनका के लाज शरम नहि छै? पैसा से हमर इज्जत खरीदै लए चाहै छियै? आँय, हम गरीबे छियै ने तऽ हम गरीब सुख शांति से जियै छियै। और ई झोपड़ी देखै छियै ने, ई झोपड़ी हमर झोपड़ी नहि, अहाँके महल बराबर के छियै, समझलियै? अहाँके महल हमर झोपड़ी बराबर के छियै, बुझलियै कि नहि? और एतऽ से चलि जाउ, नहि तऽ हम हल्ला कर देब, सबके बोला लेब, बुझलियै कि नहि बुझलियै? न शरम नहि होइए मालिक भए कऽ पैसा से इज्जत खरीदते? साली कहीं के, तू हमरा थप्पड़ मारले हन। ई थप्पड़ के बदला जरूर हम तोरा से लेबो, जरूर लेबो ई थप्पड़ के बदला। तू मालिक पर हाथ उठा देलही, देखी देखी तोरा केना ई बदला लै छौ ई थप्पड़ के। जे के कते रौद लगे है ने, दिमाग खराब। एन्ना टोपी पिन्है छियै तऽ एन्ना से रौद लगे है, आ एन्ना टोपी पिन्है छियै तऽ अगाड़ी से रौद लगे है। दिमाग खराब, दिमाग खराब करि देने है रौद। प्यासो एक तिहन लगे है ने। जाइ छियै घर, भात तात खेबै। रे फेकुआ। हाँ गौ। फेकुआ। हाँ मालिक, प्रणाम मालिक। खुश रह, खुश रह। कहलियौ कि तोरा घरे गेल रहियौ। हमरा घरे कोन हाँ। काम सा मालिक? अरे ओ खेत के कनि आड़ि कोना से बनाबे के छलै, बुझली? हाँ मालिक, हाँ। तऽ तू तऽ घर पर नहीं भेटले। नहीं छलियै। तो तोर कनिया घर पर छलौ। हाँ। हाँ हाँ, बुझली? हाँ तऽ ठीक है, तऽ बना देबै ने तऽ मालिक आइ। सुन ना। हाँ मालिक। कहलियौ कि हाँ। तोर कनिया के जे चालि लक्षण कुछ ठीक नहीं लागि रहल हो, ओकर चरित्र खराब हो। हमर कनिया के चरित्र खराब है? हाँ। ए, की भेलै से मालिक यौ? हम नहि बुझलियै नीकसँ। तू अपने बुझि जेबही, जहिया समय एतौ ने हाँ। तऽ अपने बुझि जेबही कि तोहर केहन चरित्रहीन कनिया हो। आइ तलक तऽ कुछो नहि हम देखलिए सुनलिए मालिक। देख लेबही ना, समय तो सब देख लेबही। जो जो तू जो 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 निकल ना, निकल ना, निकल, जो जो। सार कहीं के तू कथी बुझै छी? सार ने हम भोगबो ने तोरा भोग देबो, सबटा के घर मट्ठा कऽ देबो। एक टेंशन रहबे करे है कथी के, एक मालिक टेंशन दऽ देलकै हमरा, दिमाग खराब उड़नी बिरनी लग जाए है दिमाग, की करू। झुमका वाली आबि गेलियै? आबि गेलियै, हमरा नहि छुबै। हाँ की भेल? अहाँके खातिर हम भोर से भूखले छियै, खयबो न करियै। चलू न खाय लए। हाँ, नहि खेबा तऽ भूखले मरि जो, बुझली कि नहि के? आगे में आगे नहि खेबा हम। एना किया बजै छियै अहाँ? की भेल? नहि भेलै हमरा कुछ, हमरा नहि छुबै, हमर से हटे रह, बुझली कि नहि? हमर फिर तऽ हाथ हम काटि लेबो। गे माय, गे माय, एते दिन हम रुसै रहियै तऽ ई हमरा मनबै रहए, समझाबै रहए, एकरा की भए गेलै? आइ तक तऽ कहियो नहि देखलियै रुसैत। एना सुनू ने, की भेल अहाँके? हमरा कथी हेतै? तोरा मनमे की हो? तोरा मनमे हमरा कुछो नहि छै। अहाँ से हम कते प्रेम करै छियै। हम हमरा से तू प्रेम करै छी? तू हमरा से प्रेम करै छी कि दोसर छौड़ा जे प्रेम करै छी तू? गे माय, गे माय, जब तोरा एते नीक सुंदर घर वाला हो, हट्ठा कट्ठा, आ तू एहन सुंदर घर वाला के छोड़ के तू दोसर छौड़ा जे प्रेम अच्छा, करै छी? मजाक करै छियै? मजाक। ई कोनो मजाक करे के? दोसर तेसर छोड़ा के नहि बारे में बाजू, खाली कहू कि हमरा से तू प्रेम करै छियै, तू हमरा से करै छियै, तू हमरा से करै छियै, एना कहू। हम तोरा से प्रेम करै छियौ, लेकिन तू हमरा से प्रेम नहि करै छी, बुझली कि नहि के? ई बात हम मजाक तोरा नहि कहै छियौ, बुझली कि नहि के? तोरा मजाक बुझाइ छौ। तू हमरा से झूठ कथी लए बोलै छह? तू हमरा से, तू कतबो हमरा से झूठ बोलबे तऽ तोहर झूठ नहि पचतौ, नहि पचतौ, बुझली कि नहि के? हम झूठ कहाँ बजै छियै? सुनू ने। हट, नहि फिर हट, हम नहि रहबो तोहर लग। जेहा छोड़ा मन पर हो तोरा ने, चल इएह छोड़ा के घर छूट जाए, इएह छोड़ा जे बियाह कर ले। आ एकरा की भऽ गेलै? कथी भेलो? नहि भेलै कुछो, जो भेलो से तोरा भेलो, तू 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 कर ले। भूख लागल छै, चलू ने खाय हम नहि खेबा, तो तू खाय ले, हुर हुर के खा ले जो। एको सेकेंड हमरा भूखल नहि राख। सुनू ने, हे गे माय गे, एकरा की भए गेलै? हमर घरवला के कहियो नहि एना करै रहै। दिनमे कथी लागै है की करू? नहि सुनै छियै? कते बेर अहाँके हम कहलहुँ, चलू खाना खा लिअ। हम कहली ना खाना नहीं खा, हमेशा खाना खा लिया, खाना खा आखिर लिया। अहाँके भऽ की गेल हन? टेंशन हमरा एहि दऽ रहल। 8 दिन सब देख रहल छी, ने सही से अहाँ खाना खा रहल छी, ने सही से बात कर रहल छी, ने सही से अहाँ चैन के नींद सुति रहल छी। आखिर भऽ की रहल यऽ? कुछो नहीं भेल हमरा, चुपचाप घर के मालकिनी छा, मालकिनी बन के रह। कहलहुँ जे कोइ किछु कहलक हन? हमरा के की कहत? तोरा से मुँहे लगना बेकार है। तू अपने घर में रह आ भरि खो आ पड़ल रह। मैया के मैया, की भऽ गेलै हन मर्दबाके? हमरा तऽ समझे नहि आबैए। पहिले जतऽसँ आबैए, लालमुनिया कतऽ छियै, एते गला मिलऽ लगै छलै। जब तक खाइए ने तब तक खाना दुनू गोटा साथे खाइए, साथे जे छै से बैठिए उठिए। आ एकदम नहि करै छै। हमर बहिनोके रातिमे फोन एलै जे गेल लालमुनिया दही दीदीके जीजाजीसँ बात करबै, से मोबाइल लऽ कऽ फेक देलकै। आखिर भऽ की रहल छै? हमरा तऽ समझ नहि आबि रहल यऽ। एहि बातके तऽ पता करऽ पड़तै जे नहि ककरोसँ कहै छै झगड़ा नहि दन्द आ चूल्ही किया बन्द। आखिर बात की भेलै? एहिके बात पता करऽ पड़तै हमरा घरवलाके जे की बात छै। देखियै जे कतऽ गेलै। रे पोठा। की मालिक भेल? कहलियौ एकटा काम तोरा से छलै, अगर कऽ देती तऽ बड़ा तोरा एहसान कहियो नहि भूलती कियो। की भेल? कहलियौ कि हाँ। ई 500 रुपैआ ले, तू ले रख, एकटा काज करैके है। कहै छियौ कानमे, सुन ना। बुझि गेलही? बुझि गेली। भऽ जेतै ने काम? भए जेतै। आँय? हाँ। फेल नहि होइके चाही, अगर फेल होतौ तऽ बड मैं मारबो तोरा। फेल नहि हेतै। हाँ जो, तो अपना काम के अंजाम दऽ दही, दऽ दही। आब एतै खेल में असली मजा, आब महाभारत शुरू होते, हम बैठ के आराम से हम देखैत रहबै। तोरा हम कहलियो हाँ। तऽ तू विश्वास नहीं कलिही। हाँ। लेकिन आइ जे आँखि से देख लेबही तऽ विश्वास करबही ने? हाँ हाँ हाँ। चल चल, देखबै छी। तब देखबै छी। चल, देखै छियौ आइ कथी देखबै छी। देखी देखी, तू अपना कनिया के केकरा साथे सुतल हो। ए भगवान, जुलूम भऽ गेलै। चरित्र। गे मैं गे मैं। रे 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 ए के छलौ छोरा? हमरा नहीं पता, हम नहीं। सुतल रही। नहीं पता, नहीं पता, नहीं पता। बोल बोल तू ओकरा जरे की की करली, की की करली तू ओकरा जरे? हम कुछो नहीं करतौ की करलियै। बुझी सब कुछ भ गेलौ, इज्जत प्रतिष्ठा तोहर लुटि गेलौ, आब की करतौ? तू तऽ मुंह देखावे का लायक नहीं रहला गांव समाज में। आज नाक कटवा देला हमर, नाक कटवा देला नाक। सुनू ना, हमरा नहीं पता, हम तऽ चुपचाप हम असगरे तोहर सुतल बात रहियै। असगरे सुतल छलिया कि हमर आइ कथी हम नहीं देखलौ असगरे सुतल अरे छलिया। यानी आन ऊपर में की करे छै? यानी आन, यानी आ। हौ हौ मालिक, मालिक हौ, हमरा एकरा से हमरा नहीं चाहिए कन्या, हमरा हमरा त हम एकरा तलाक हम दऽ देबै, हम नहीं रखबै एकरा हम मालिक। त जान तू आ जानो तोहर काम त कहने रहे त कि तोहर कन्या के चरित्र में दाग छौ, त देखली ना दाग हो की ना कहत? एकरे अथी में नियत में दाग छै, चुप। बुझलियै कि नहि? एकर नियत में दाग है, हमर आँखों में अथी दाग है। आय एना आबू हट, ना। हमर में नहीं फिर बुझली कि नहीं के? ओहि आइ से दिन तोहर हमर रिश्ता खत्म। माँ, हमर बात तऽ सुनू, ओहि दिन आयल रहे मालिक करे। हाँ मालिक आयल रहो, हमरा मालिक सब कहल के हाँ, मालिक हम हाँ, गाछ ले देखी, तोरा देखी, खो देला। हाँ। हाँ अहाँ देखब ऐसे पहले सबटा बात हम कहि दै छै फेकुआ हाँ। के सबटा बात। ओते हमरा लग झूठ फूट या नौटंकी नहीं देखेबी तब ओ चलता, बुझली कि नहीं के? हम कहै छी हम ओना भरा मुँह घुरा के पत, हमर दिशा मुँह घुरा के नहीं पत। हम आब तू शांत रह बौआ। हाँ। सुनू कनिया, अखनो अहाँ के पास टाइम है, अगर अखनो हमरा हवेली के रौनक बढ़ावे ला चाहै छियै तऽ पैसा हम हमेशा संगे में लऽ के चलै छियै, चलू हमरा साथे। तोरा साथे जेबो, भले ई घर वाला नहीं हेतै, नहीं हेतै। कथी, कथी? तोरा साथे जेबो। हम कहै छी एकर मुँह की चरित्र तकै छै? खराब निकाल छै। घर से बाहर। हमर बात सुनू, दोसर के बात पर नहीं रहू। देखियौ उ घर वाला घर पति पत्नी के दुनू के उजाड़े ला चाहैया। देखी बौआ, उ ओकर आज नियत तक देखले हमरा गांव में पूरा इज्जत प्रतिष्ठा है, लोग सब हमरा देख के डराई है। उ छिनरा हम आठ एहन नंबर होइया। हमरा पैसा के लालच दैया, कहिया महलो के रानी बनेबो तऽ हे देखी बनेबो, उ देखी बनेबो, देखी से सब तो कहै अपना छै। आँख से देखली ना सबटा बात, देखली ना सबटा चीज, की सब करै छै? खेल बेल एकरे लागैया, सब सब खेल कुछ। बेल मालिक के न है, मालिक आय तलक झूठ नहीं बदल है केकरो से केना हम हाँ। पतिया दे, मालिक झूठ बदे तऽ हमर झूठ तऽ तू बजै बदे छियै। छी। हम बाजै छियै झूठ? साहब की भगली देखै छियै चप्पल से मुँह रोकि देबो अखनी। भाग तू हमर घर से निकल, हमर घर में तोरा रहनाइ नहीं तू, हम तोहर सियाने छी, तू हमर बहू नहीं छी, भाग हमर घर हाँ से निकल। हाँ हाँ यहाँ धंधा कर दोसरे ओकरा से सुतबा तोरा लबले बियाह करके हम। तऽ लाज शरम अहाँके नहि यौ, ओकर बात पर रहै छियै? हमरा पर विश्वास नहि साथ में होइया? साथ नहीं रहबे तऽ झूठ में रहबै। भगाओ ना एकरा, भगाओ ना। भगा भगा भाग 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 निकल घर से तू, आइ दिन से घर में तू कदम नहीं रखा, बुझली कि नहीं के? सारो आना तीन कहे के नहीं, दिमाग खराब करके छोड़ देलकै। बाप रे बाप, इहे तऽ हम चाहै छलियै कि नहि भोगबो आ नहि भोग देबो। देखलियै बाबा, तू टेंशन नहीं ले, बुझली? केना टेंशन नहीं लेबै मालिक हो, दिमाग खराब। चिंता ओते नहीं। पैसा खर्चा करके बियाह करके लबे से दोसरे संगे देखी हनीमून मनबैया। की करबी आब, जे होय के छलै जे भऽ गेलै, की बात खत्म कर, छोड़ हटा, हम चलै छियै। दिमाग खराब करके राखि देलकै। लोक सब सुनते पूछते तऽ की कहते हमरा, फेकुआ के बहु एना फेकुआ ओना दिमाग खराब। तेरे बियाह हम करि लेबै, ओकर से नीक कन्या खोजबै।